आई हम बहुत ही बढ़िया बच्चा सबके स्पेशल रेसिपी के साथ एलहुँ हेँ जे बच्चा सबके बहुत फेवरेट अइ। ई ऑरेंज कैंडी देखू कते लाजवाब देखऽमे लागि रहल अछि। गोर लागै छी सब गोटाके, हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे सब गोटाके स्वागत अछि। तऽ चलू बच्चा सबके स्पेशल रेसिपी ऑरेंज कैंडी हम केना बनेलहुँ हेँ, चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ सबसँ पहिले एकदम फ्रेश हम ऑरेंज लऽ लेलहुँ हेँ। अब ई हम की करबै, ऑरेंजमे सँ छिलका उतारबै। तऽ देखू इएह तरीकासँ हम सारा ऑरेंजमे सँ छिलका उतारि कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। आब हम की करबै, एकरा अलग अलग करबै आओर ई जे रेसेस टाइपके अइ एकरो हम हटा लेबै ई तरीकासँ। तऽ देखू हम इएह तरीकासँ सबके हटाबैत चलबै। तऽ देखू हम सबके हटा कऽ, हम सारा ऑरेंजके हटा कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। देखू कते देखऽमे लाजवाब लागि रहल अछि। देखू हम हटा लेलहुँ हेँ, देखू कते क्लीन भऽ गेल अछि। इएह तरीकासँ अहूँ सब हटा लेब। आओर चलू अब चलै छी नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ गैस ऑन कऽ कऽ गैसपर कड़ाही गर्म होय लेल हम डालि देने छियै। एहिमे हम की करबै, गैसके फ्लेम एकदम लो रखबै आओर आधा कप चीनी डालबै। हमर ई आधा कप चीनी अछि। आओर एहिमे हम की करबै, 3 चम्मचके करीबमे पानि डालबै। आधा कप चीनीमे 3 चम्मच हम पानि डालबै। आओर चीनीके एकदम लो फ्लेम पे बढ़िआँ जकाँसँ मेल्ट हुअ देबै आओर एकरा हम कंटिन्यू चलाबैत रहबै। तऽ देखू हम एकदम कंटिन्यू एकरा चला रहल छी, मेल्ट भी भऽ रहल अछि चीनी आ एकदम गैसके फ्लेम लो अछि। देखू हम एकदम कंटिन्यू चला रहल छलहुँ हेँ। आओर एहिमे हम की केलियै, ई ऑरेंज फूड कलर डालि देलहुँ हेँ, जाहिसँ ई जे अछि ने बनत तऽ ई जे ऑरेंज कैंडी अइ देखऽमे बहुत ही यम्मी आओर बहुत ही नीक लागत। तऽ देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अइ ई जे ऑरेंज फूड कलर हम डालि देलहुँ हेँ। आओर एकदम गैसके फ्लेम लो अइ आओर हम कंटिन्यू एकरा चला रहल छी। देखू एहिमे आब झाग सनके आबऽ लागल। आब हमरा लगैए करीब करीब बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, ओ जे सारा ऑरेंजके पीस रखने रहियै ओ साराके हम डालि देलहुँ हेँ एहिमे। आओर गैसके फ्लेम एकदम लो अइ, हम एकरा ज्यादा देर नहि पकेबै, 1 से 2 मिनट ही हम एकरा पकेबै। आ देखू हम ई तरीकासँ हम चेक कऽ लेने छलहुँ हेँ कि हमर रेडी भऽ गेल छलै, तहने हम ऑरेंज डाललहुँ एहिमे। आओर ज्यादा देर हम एकरा नहि पकेबै कियाकि ऑरेंज बहुत सॉफ्ट भऽ जायत, एकदम सॉफ्ट भऽ जायत तऽ कैंडी नहि नीक बनत। तऽ देखू आब ई हमर करीब करीब बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू कतेक लाजवाब देखऽमे लागि रहल अछि, कलर देखू कतेक लाजवाब देखऽमे लागि रहल अछि। वाह, आब 1 से 2 मिनट भऽ गेल अछि। अब हम कऽ दै छी गैस ऑफ। तऽ देखू हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ आओर हम एकरा 1 मिनट एनाहिते छोड़ि देलियै। अब हम ई की करबै, एक एक पीसके हम एक प्लेटमे निकालि लै छियै आओर कनि अलग अलग एकरा रखबै निकालि कऽ। देखू ई ज्यादा सॉफ्ट नहि भेल है, ज्यादा सॉफ्ट हैत तऽ फिर कैंडी एकदम टेस्टी नहि बनत। तऽ देखू हम अलग अलग निकालि लेलहुँ हँ, देखयमे कतेक नीक लागि रहल अछि। एकरा हम 10 से 15 मिनट ठण्डा हुअ लेल रूम टेम्परेचरमे राखि देने छियै। आओर इम्हर तब तक हम चीनीके ई जे पाउडर बनाकऽ रेडी केने छी ओहिमे अब हम की करबै, 10 से 15 मिनट भऽ गेल छलै हमर। आ ई जे ऑरेंज कैंडीके अइ एहिमे हम एकरा की करबै, डीप केने चलबै आओर एकरा हम एक प्लेटमे सर्व कऽ दै छियै ई तरीकासँ। इएह प्रोसेससँ हम सारा कैंडी बना कऽ रेडी कऽ लेबै। देखू इएह प्रोसेस हम सारा कैंडी बना कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। देखू ये कते यम्मी कैंडी देखयमे लागि रहल अछि। एकरा अहाँ फ्रिजमे भी स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। देखू ई लाजवाब बच्चा सबके फेवरेट ऑरेंज कैंडी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। बहुत ही टेस्टी बनल छलै, बहुत ही यम्मी छलै, हमर बच्चा सबके बहुत पसन्द आयल। अहूँ सब बनाउ आओर बताउ कि ई केहन लागल आओर बच्चा सबके पसन्द आयल कि नहि ई यम्मी कैंडी। एक कमेंट्स हमरा जरूर दिअ। वीडियो नीक लागल तऽ अहाँ सब कमेंट्स करू। वीडियो देखऽ लेल धन्यवाद।